विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेरसँ अहाँ सबके बीच उपस्थित भऽ चुकल छी S P P A online YouTube channel के माध्यमसँ। अहाँ सब निरंतर वीडियो पर कमेंट के माध्यमसँ, व्हाट्सएप के माध्यमसँ अपन जे छै से सुझाव पठबैत रहै छी और ओहि के सुझाव के अनुसार हम जे छै से अहाँ सबके लेल वीडियो लबैत छी। एहि कड़ी में हम एहि वीडियो में बहुत रास ऑब्जेक्टिवक गप करब हमसब। तऽ अहाँ सब जे नहि तैयारी एखन तक जिनका भेलन ओ सब ऑब्जेक्टिव के याद कऽ लिअ और जिनका तैयारी भऽ गेल अछि ओ सब जे छै से वीडियो के देखू और आंसर हमरा आंसर कहै से पहिले अपन आंसर दै के कोशिश करियौ आ अहाँके रिवीजन भऽ जायत, ओहिसँ पता चलत जे अहाँके तैयारी केहन अछि। तऽ दुनू के लेल जे पढ़ि लेने छी तिनको उनको लेल और जे नहि पढ़ने छी हुनको लेल ई दुनू वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। एहि सीरीज में हम 50 से 60 क्वेश्चन करब, फेर हमसब पार्ट 2 लऽ कऽ आयब, पार्ट 3 लऽ कऽ आयब, मतलब बहुत रास ऑब्जेक्टिव क्वेश्चन के संग्रह जे छै से हम केलहुँ अछि। तऽ ओहि ऑब्जेक्टिव संग्रह के चूँकि एगो वीडियो में समेटनाइ कनि मुश्किल होइ छै, नमहर वीडियो होइ छै तऽ ओकरा जे छै से एम बी सेहो बेसी होइ छै, अपलोड करऽ में दिक्कत होइ छै, ताहि दुआरे ओकरा बाँकि काटि काटि कऽ जे छै से हमसब डेली अपलोड करब। अहाँ सबके रिक्वेस्ट इहो छल जे डेली सर वीडियो लेवल करियौ, तऽ डेली हमसब अपलोड करबाक प्रयास में रहैत छी। चलू सीधे प्रश्नोत्तरी के तरफ बढ़ै छी। आजुक पहिल प्रश्न अछि, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा शीर्षक साहित्य कोन विधा के अंतर्गत अबै छै? तऽ कोन एतऽ कनि मिसप्रिंट भेलैया, तऽ कोन विधा के अंतर्गत अबै छै? तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन ए, निबंध के अंतर्गत अबै छै। दोसर प्रश्न छै, जवाहर जेहन देखलहुँ तेहन पौलहुँ के निबंधकार छथि। तऽ जवाहर जेहन देखलहुँ एकर निबंधकार के छथि? अहाँ सब आंसर करू। एकर आंसर हेतै ऑप्शन बी, जयकांत मिश्र जी छथि। ठीक, ओकर बाद तेसर प्रश्न देखै छी। तेसर प्रश्न अछि, चंद्रमुखी कथा किनकर कृति अछि? तऽ चंद्रमुखी जे छै से लिली रे की कृति अछि, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब हो जेतै। चौथा प्रश्न अछि, पर्यावरणक निबंधकार छथि। तऽ पर्यावरणक निबंधकार के छथि? ऑप्शन बी, दिनेश्वर लाल आनंद भऽ जेतै एकर आंसर। ओकर बाद पांचमा अछि, भीमराव अंबेडकर जयंती मनाओल जाइत अछि। तऽ ई 14 अप्रैल 1891 के हुनक जन्म भेल रहनि और प्रत्येक वर्ष 14 अप्रैल के भीमराव अंबेडकर जयंती मनायल जाइत अछि। आब बढ़ै छी छठिम प्रश्न दिस। छठिम प्रश्न अछि, क्रैक शीर्षक कथाक कथाकार छथि। तऽ क्रैक जे लिखने छथि ओ लिखने छथि उमाकांत मिश्र। अहाँ सबके यादो करने रही, क्रैक शीर्षक कथाक कथाकार छथि उमाकांत मिश्र। दोसर बात, एहिमे दोसरो प्रश्न छुपल छै जे क्रैक जे छै से कोन विधा के अंतर्गत अबै छै? तऽ कथाक विधा के अंतर्गत अबै छै। चलू सातिम प्रश्न अछि, बंगाल विभाजन कहिया भेल छल? तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जेतै, 1905 में। और एहि टाइम में बंगभंग आंदोलन जे छै से एकर विरोध में शुरू भेल रहै, जकरा स्वदेशी आंदोलन सेहो कहै छै। तऽ तीनू प्रश्न पूछल जाइ छै परीक्षा में। चलू आठिम प्रश्न अछि, आठिम प्रश्न अछि, सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। तऽ कुंवर सिंह, रानी लक्ष्मीबाई, नाना साहेब, उक्त तीनू। तऽ एतऽ सही जवाब हेतै उक्त तीनू। कुंवर सिंह जे छै से जगदीशपुर में नेतृत्व केलनि, रानी लक्ष्मीबाई जे छै से झांसी में और नाना साहेब जे छै शायद कानपुर में नेतृत्व केलनि। अलग अलग जगह सिपाही विद्रोह के नेतृत्व ई तीनू आदमी केने रहथि। तऽ ऑप्शन डी एकर जे छै से सही जवाब हो जायत। नौमा प्रश्न देखै छी। नौमा प्रश्न अछि, भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनला। तऽ एकर सही जवाब भऽ जेतै डब्ल्यू सी बनर्जी। पूरा नाम छै वेमेश चंद्र बनर्जी, इतिहासो में अहाँ सब पढ़ने हैब। दसिम प्रश्न अछि, इतिहास जननियार कहाइत अछि। तऽ एकर जे सही जवाब भऽ जेतै, एकर सही जवाब हेतै ऑप्शन बी, इतिहासज्ञ कहाइत अछि। देखियौ, ऐतिहासिक जे छै से कोनो स्थल जे छै से पुरान स्थल जे होइ छै ओकरा ऐतिहासिक कहल जाइ छै, जे कोनो वस्तु के संदर्भ में या कोनो स्थल के संदर्भ में बात कयल जाइ छै। चूँकि एतऽ इतिहास जननिहार के कहल जाइ छै, एहि दुआरे इतिहासज्ञ हेतै, मतलब इतिहास के ज्ञाता। इतिहासवेत्ता मतलब होइ छै इतिहास के बजै वाला, इतिहास के पढ़बै वाला या इतिहास के मतलब जे छै से बतबै वाला, ओकरा इतिहासवेत्ता कहल जाइ छै, ओकरे इतिहासवादक सेहो कहल जाइ छै। ताहि दुआरे तऽ आंसर ऑप्शन बी होयत। 11वां प्रश्न अछि, भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखाक लेखक के छथि? तऽ एकर जे सही जवाब छै, एकर सही जवाब छै भाग्य नारायण झा जी। ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद 12वीं प्रश्न छै, शिव गीत के रचयिता के छथि? तऽ अहाँ सबके तऽ ई चीज रटले हैत। ऑप्शन बी एकर सही जवाब हेतै, विद्यापति जी छथि। वैद्यनाथ मिश्र यात्री, ओ सॉरी, 13वां प्रश्न छै, विद्यापति ख्याति पौलनि। तऽ एकर सही जवाब छै ऑप्शन सी, मैथिली पदावली लिख कऽ। तऽ कियाकि मैथिली में बहुत सारा लोक, लोक भाषा छै, लोक भाषा में अहाँ लिखबै तऽ बेसी लोक तक पहुँचतै बात, ताहि दुआरे मैथिली पदावली लिख कऽ विद्यापति जे छै से ख्याति पौलनि। बढ़ै छी अगिला प्रश्न दिस और अगिला प्रश्न हमरा सबके समक्ष अछि 14वां प्रश्न। विद्यापतिक संस्कृति में विद्यापतिक संस्कृत में प्रमुख कृति छनि। तऽ संस्कृत में प्रमुख कृति जे छै से पुरुष परीक्षा, लिखनावली, विवाह सागर, उक्त तीनू। तऽ 14 के सही जवाब छै ऑप्शन डी। 14 के ऑप्शन डी। एहिमे किछु हमरा संशय बुझाइया। अहाँ सब कमेंट बॉक्स के माध्यम से बताउ जे संस्कृत में तीनों की विद्यापति के कृति छनि वा नहि छनि। ठीक छै, यहाँ सबके लेल होमवर्क रहल। 15 नंबर प्रश्न जे छै से विद्यापति किनका दरबार में राज पंडित बनला, तऽ एकर सही जवाब होतै ऑप्शन सी। 15 के सी भऽ जेतै शिव सिंह। शिव सिंहक दरबार में जे छै से राज पंडित बनला। ठीक छै, भव सिंह के पुत्र रहनि देव सिंह और देव सिंह के जे पुत्र रहे शिव सिंह। तऽ शिव सिंह के दरबार में शिव सिंह के संतुरिया सेहो विद्यापति रहे, तऽ शिव सिंह के दरबार में राज पंडित बनलथि। चंदा झा के रचना अछि तऽ ऑप्शन ए मिथिला भाषाक रामायण एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद 17वां प्रश्न अछि सुभद्र झाक निधन भेलनि। तऽ सुभद्र झा के निधन जे भेलनि ओ भेलनि काशी में और हिनक जन्म स्थान जे रहे ओ रहे नागदह। ठीक छै, तो ध्यान राखब निधन काशी में भेल रहनि और जन्म स्थान नागदह रहनि। आब बढ़ै छी 18वां प्रश्न के दिस। 18वां प्रश्न अछि सुभद्र झा भाषाक जानकार छलाह। तऽ सुभद्रा झा जे छै से 14 भाषा के जानकार छलाह। लक्ष्मण झा एम ए आ पी एच डी करबाक हेतु गेलाह तऽ कतऽ गेलाह? लंदन विश्वविद्यालय से केलथि, इंग्लैंड। एकर सही जवाब हेतै ऑप्शन डी। 20 में लक्ष्मण झा के जीवन पद्धति के लेल प्रेरक छथि तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब हेतै महात्मा गांधी। और अगिला प्रश्न दिस बढ़ै छी। अगिला अछि 21 नंबर प्रश्न और 21 नंबर प्रश्न अछि मांगन खवासक युगक प्रख्यात संगीतज्ञ छलाह। तऽ ओंकारनाथ ठाकुर, करीम खां, उस्ताद खां, उक्त तीनू। तऽ मांगन खवास के समकालीन कवि जे छै संगीतज्ञ जे छै से तीनू छलाह, तऽ एकर सही जवाब हेतै उक्त तीनू। मांगन खवास के खाली स्थान मृत्यु भेलनि, मतलब तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन एकर सही जवाब हेतै ऑप्शन बी। 33 वर्षक अवस्था में भेलनि, जेकि 1945 ईस्वी में हिनक मृत्यु भेलनि। कहिया भेल रहनि? 1945 वर्ष के अवस्था में, 33 वर्षक सॉरी 1945 वर्षक ईस्वी में और 33 वर्ष के ओहि समय में हिनक अवस्था रहनि। तऽ 23 नंबर प्रश्न चेतना समिति गोदावरी देवी के ताम्रपात्र दई सम्मानित केलक। तो 23 के जे छै से सही जवाब हो गेलै ऑप्शन सी। ऑप्शन सी 1975 में एकर सही जवाब भेलै 1975 में। 22 के मांगन खवास के मृत्यु जे छै से 35 वर्षक अवस्था में भेल रहनि। सॉरी, ऑप्शन सी एकर सही जवाब हेतै, ऑप्शन बी ने। ठीक छै, मांगन खवास के मृत्यु भेलनि 35 वर्षक अवस्था में। ठीक, अगिला प्रश्न देखै छी। अगिला प्रश्न अछि 24। 24 में छै 24 योजन बराबर होइत अछि। तऽ 24 योजन बराबर 96 कोस होइ छै, ऑप्शन डी एकर, कियाकि एक योजन में 4 कोस होइ छै, 24 योजन में 24 चौका 96, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। अगिला प्रश्न वएह पूछि देलक, एक योजन में बराबर होइत अछि तऽ एक योजन में 4 कोस होइत अछि। 26 नंबर प्रश्न अछि फूल ओकालति पास केलाक बाद माय के प्रतिमास खाली स्थान टाका पठबऽ लगलनि। एकर सही जवाब हेतै पहिने 5 आ बाद में 10 टका, एकर सही जवाब हेतै। और 27 नंबर प्रश्न दिस बढ़ै छी। 27 में अछि पर्यावरणक शुद्धताक हेतु सर्वाधिक उपयोगी होइछ, तऽ एकर सही जवाब हेतै गाछ वृक्ष, ऑप्शन डी। 28 पेड़ पौधा भोजन हेतु वातावरण से लैत अछि तऽ कार्बन डाइऑक्साइड, एकर सही जवाब हेतै ऑप्शन बी। और 29 नंबर प्रश्न अछि डॉक्टर भीमराव अम्बेडकर राज्यसभा के सदस्य रहलनि। तऽ राज्यसभा के सदस्य जे छै से राज्यसभा के सदस्य जे छै से ओ मृत्यु पर्यंत रहल रहथि। 29 नंबर के 1916 धरि, एतऽ ऑप्शन शायद मिस्टेक छै, मृत्यु पर्यंत धरि राज्यसभा के सदस्य छलथि, तऽ ऑप्शन कनि सुधार कऽ लेब। ठीक छै, 29 नंबर मिसप्रिंट भेलैया। 30 नंबर प्रथम विश्वयुद्ध भेल रहे, तऽ प्रथम विश्वयुद्ध जे छै से 1912 में, 1912 में 30 नंबर के सॉरी 1914 में भेल रहे, 1912 ने 1914 से 18 तक चलल रहे और 1939 से शायद 45 तक द्वितीय विश्वयुद्ध चलल रहे। ठीक, 31 नंबर प्रश्न जे छै से 14 अप्रैल के जयंती मनायल जाइत अछि। तऽ 14 अप्रैल के भीमराव अम्बेडकर के जयंती मनाओल जाइत छनि। और 32 नंबर अछि बंगभंग आंदोलन कहिया भेल रहे? पहले बता देने छी 1905 में बंगाल विभाजन के विरोध में भेल रहै। तऽ 32 नंबर प्रश्न जे छै से ई भेलै। 33 छै लेवरा अन्हार में एकटा इजोत शीर्षक साहित्यक कोन विधा के अंतर्गत अबै छै? तऽ लेवरा अन्हार में एकटा इजोत, तऽ ई जे छै से एकटा एकांकी छै। ठीक, 34 नंबर प्रश्न छै चंदा झा कविताक शीर्षक अछि, तऽ चंदा झा की लिखने छथि? समय साल। शिवगीत तऽ विद्यापति लिखने छथि। वंदना के लिखने छथि? कमेंट में बताबू। और हाथ तऽ सुकांत सोम लिखने छथि। काशीकांत मिश्र मधुप के रचना अछि, तऽ काशीकांत मिश्र मधुप जे छै से भावी भरदुतिया विधान हे लिखने छथि। 36 नंबर प्रश्न, काशीकांत मिश्र मधुप के साहित्य अकादेमी पुरस्कार भेटलनि, तऽ ई भेटल रहनि काशीकांत मिश्र के राधा विरह नामक महाकाव्य पर। 36 नंबर के सी आंसर भऽ जेतै, 36 के सी। 37 के जे छै से यात्री जी के साहित्य अकादमी भेटलनि, तऽ यात्री जी के साहित्य अकादमी भेटलनि पत्रहीन नग्न गाछ पर। और यात्री उपनाम छनि किनकर? तऽ यात्री जे छै से उपनाम छनि वैद्यनाथ मिश्र यात्री, ऑप्शन बी। 38 के सही जवाब हो जेतै ऑप्शन बी। ओकर बाद बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि 39 नंबर। 39 में अछि एड्सक कालनाग से रक्षा के लेल एकर ककर आवश्यकता अछि? तऽ चरित्र के आवश्यकता अछि। चरित्र नीक रहत तऽ एड्स से बचल रहब। चलू, एड्सक कालनाग कवि, कालनागक कवि छथि, तऽ एड्सक कालनाग कवि छथि चंद्रभानु सिंह। दीनानाथ अगिला प्रश्न अछि दीनानाथ पाठक बंधुक रचना अछि, तऽ दीनानाथ पाठक बंधुक रचना अछि ऑप्शन 41 के सी आंसर भऽ जायत एकर कर्मवीर। दीनानाथ पाठक बंधु कर्मवीर लिखने छथि। और 42 नंबर अछि मैथिली में फिल्म बनेबाक श्रेय छनि तऽ रविन्द्रनाथ ठाकुर जी के, और पिछला साल हिनक देहांत सेहो भेलनि, तऽ वएह मैथिली में फिल्म बनेने छलथि। ममता गाबै गीत हिनक फिल्म के नाम छलै। अहाँ यूट्यूब पर बहुत रास हिनक गीतो फिल्म के सुनि सकै छी। चलू, 42 नंबर प्रश्न जे छै भऽ गेल। आब 43 नंबर प्रश्न अछि रौदी अछि शीर्षक कविता के रचयिता छथि, तऽ रौदी अछि के जे छै से छथि के छथि? बुद्धिनाथ मिश्र। 43 के ए एकर सही जवाब हो जायत, बुद्धिनाथ मिश्र छथि। विद्यानाथ झा विदित, सॉरी 44 नंबर प्रश्न जे छै से हाथ कविता के रचयिता छथि, तऽ हाथ तऽ सुकांत सोम लिखने छथि। 45 नंबर अछि तारानंद वियोगी के रचना अछि, तऽ तारानंद वियोगी के रचना जे छै से माँ छै, ऑप्शन ए 45 के, ऑप्शन ए। 46 के देखै छी क्वेश्चन, विद्यापतिक संगतुरिया रहथि, तऽ विद्यापतिक संगतुरिया जे शिव सिंह और कीर्ति सिंह दुनू रहथि, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जायत। आधुनिक मैथिली साहित्यक जनक थिका, तऽ आधुनिक मैथिली साहित्य के जनक जे छै से चंदा झा के कहल जाइत अछि, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब होयत। डॉक्टर सुभद्रा झा के साहित्य अकादमी पुरस्कार देल गेलनि, तऽ डॉक्टर सुभद्रा झा के साहित्य अकादमी जे पुरस्कार छै ओ मिलल रहे नातिक पत्रक उत्तर पर, ऑप्शन सी। ठीक छै, 49 नंबर जे प्रश्न छै लक्ष्मण झा के जन्म स्थान छल, तऽ लक्ष्मण झा के जन्म स्थान छलै रसियारी। नागदह रहे सुभद्रा झा के जन्म स्थान, बिस्फी रहे विद्यापति के, और पिंडारू शायद चंदा झा के रहे। कमेंट करके बताओ कोन ककर जन्म स्थान छै। ठीक, 50 नंबर जे छै से मांगन खवास मृत्यु से पूर्व रहैत, तऽ मांगन खवास जे छै से मृत्यु से पूर्व श्यामानंद सिंहक दरबार में रहैत। ओना तऽ ई सभक दरबार में रहैत, मुदा मृत्यु से ठीक पूर्व ओ श्यामानंद सिंहक दरबार में रहैत। 51 मांगन खवास के खालिस्तानक संगीत सम्मेलन में स्वर्ण पदक देल गेल रहे, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब हो जेतै। 51 के मिर्जापुरक संगीत सम्मेलन में स्वर्ण पदक देल गेल रहे। ठीक छै, ऑप्शन सी। ओकर बाद छै कोन प्रख्यात संगीतज्ञ के मांगन खवास सबसँ बेसी प्रिय छलाह, तऽ ओंकार नाथ ठाकुर के जे छै से सबसँ प्रिय संगीतज्ञ छलथि मांगन खवास। ठीक छै, 53 जे छै से गोदावरी देवी के एकटा प्रसिद्ध लोकचित्र संरक्षित अछि, तऽ 53 के सही जवाब हेतै ऑप्शन सी जापान में। ठीक छै, ओकर बाद 54 अछि भारतक सर्वोच्च नागरिक सम्मान अछि, तऽ भारत रत्न छै। ठीक, 54 के भऽ गेलै। 55 के छै जगदीशपुर में सिपाही विद्रोहक नेतृत्व केलनि, तऽ जगदीशपुर में कुंवर सिंह केलनि सिपाही विद्रोहक नेतृत्व, ऑप्शन ए। 56 संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष रहथि, तब डॉक्टर भीमराव अंबेडकर रहथि। और 57 प्रश्न अछि शिवक उपासक कहैत अछि, तऽ ई कहैत अछि शैव, शैव कवि। ठीक, ऑप्शन सी। कोन कोन दूगो शैव कवि के चर्चा अहाँके पुस्तक में कयल गेल अछि, कमेंट बॉक्स में जरूर लिखी। ठीक, ओकर बाद 58 नंबर प्रश्न छै, वैद्यनाथ मिश्र यात्रीक रचना अछि, तऽ वैद्यनाथ मिश्र यात्रीक रचना छै ह आब भेल वर्षा। 59 नंबर प्रश्न अछि, हम कमेबै तखने खैते बौआ हमर डॉट डॉट डॉट, तऽ एकर सही जवाब होतै सिपाही। ठीक छै, जय जवान जय किसान के लाइन छै। 60वां छै, सुभद्रा झा के डिलीट के उपाधि देलकन, तऽ ई पटना विश्वविद्यालय से हिनका डिलीट के उपाधि भेटल रहैत। ओकर बाद 61 छै, मांगन खवासक ई ठुमरी डॉट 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 ठुमरी बेस लोकप्रिय अछि, तऽ ई ठुमरी एतऽ कनि गलत प्रिंट भऽ गेलै, या सीधे डॉट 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 बेस लोकप्रिय छै तऽ ठुमरी, आ ठुमरी के नाम रहै बाजूबंद खुली खुली जाय। चलू 62 नंबर छै, विभा रानी के रचना अछि, तऽ विभा रानी के रचना छै भरि छिपा भात। और 63 नंबर प्रश्न अछि, मिथिलाक प्रमुख नदी अछि, तऽ मिथिलाक प्रमुख नदी छै कोसी। एहि तरह पार्ट 1 महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव के संपन्न भेल और हमरा आशा अछि अहाँ सबके बहुत नीक लागल हत, जिनका तैयारी हेतै हुनका रिविजनो भऽ गेल हेतै, कतौ भऽ सकै एक आध गो कतौ कुछ गलती भऽ गेल होय बजै में वा टाइप करै में, तऽ अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर ओकरा जे छै से मेंशन कऽ दियौ, ताकि जे विद्यार्थी के मतलब नहि पकड़ पेलथि गलती तऽ ओ जे छै से कमेंट बॉक्स देख कऽ, आ जे कमेंट बॉक्स एक बेर वीडियो देखलाके बाद जरूर देखियौ, ओहिमे गलती सही के हम करेक्ट सेहो कऽ दै छी, जे मतलब कोनो गलती भऽ गेल रहै तऽ ताहि दुआरे पूरा वीडियो देखला बाद कमेंट बॉक्स जरूर देखियौ आ कमेंट में जरूर बताबै जे वीडियो केहन लागल। ओहिके संगे संगे हम एक बेर फेरसँ कहब जे अहाँ सब दोस्त सबके सेहो पठाइयो, शेयर करियौ, आ चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि आब वीडियो डेली एनाइ शुरू हो चुकल छै। चलू एहि सबके संग हम जे छै से नव वीडियो के तैयारी में लगै छी और एहि वीडियो से लै छी तत्काल विदा। नमस्कार। SPPA online को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन के बटन को प्रेस कर दीजिए।